भगवते श्री निम्बार्काचार्याय नमः। ओम श्री सद्गुरु चरण कमलेभ्यो नमः। ओम श्री राधा सर्वेश्वरो विजयते तराम। ओम हंस भगवान समारंभाम श्री निम्बार्क भगवान मध्यमाम अस्मदाचार्य पर्यंता वंदे श्री गुरु परंपरा। आनंदमानंद करम प्रसन्नम ज्ञानस्वरूपम निजभावयुक्तम योगीन्द्रमीड्यं भवरोगवैद्यं श्रीमद्गुरुं नित्यमहं स्मरामि। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। श्री राधां कृष्ण स्वरूपां वै कृष्णं राधा स्वरूपिणं कलात्मानं निकुञ्जस्थं गुरुरूपं सदा भजे। नमो ब्रह्मण्य देवाय गोब्राह्मण हिताय च जगद्धिताय कृष्णाय गोविंदाय नमो नमः। भक्त भक्ति भगवंत गुरु चतुर नाम बपु एक, इनके पद वंदन किए ना सही विघ्न अनेक। श्री राधा मेरी स्वामिनी, मैं राधे जो को दास, जन्म जन्म मोहि दीजियो श्री युगल चरण को वास। जन्माद्यस्य तोन्वयादितरतश्चार्थे सुभिज्ञस्वराट् तेने ब्रह्म हृदयादि कवि मुह्यन्ति यत् सूरयः। तेजो वारि मृदां यथा विनिमयो यत्र तत्र सर्गो मृषा। धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि। कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः। श्री राधे श्याम मैं सब जग जानी, करहु प्रणाम जोरी जुग पान। बोली प्रेम से राधा सर्वेश्वर भगवान की जय हो। श्री गुरुदेव भगवान की जय हो। सकल संत समाज की जय हो। श्रीनाम संकीर्तन की जय हो। अनंत कोटि वैष्णव की जय हो। श्रीमद्भागवत महापुराण की जय हो। श्री व्यास भगवान की जय हो। श्री सुखदेव जी महाराज की जय हो। श्री परीक्षित जी महाराज की जय हो। श्री हनुमान जी महाराज की जय हो। श्री गौरी शंकर भगवान की जय हो। आज के आनंद की जय हो। जगेश्वरी गो माता की जय हो। अखिल भारत वर्ष की जय हो। श्री हंस भगवान की जय हो। श्री सनकादिक भगवान की जय हो। श्री नारद भगवान की जय हो। श्री निम्बार्क भगवान की जय हो। श्री द्वादशाचार्यजन की जय हो। श्री अष्टादश भक्तन की जय हो। श्री हरिव्यास देवाचार्य जी महाराज की जय हो। परम पूज्य श्री सदगुरुदेव भगवान की जय हो। मंगल स्वरूप श्री गुरुदेव भगवान की जय हो। कल्याण स्वरूप श्री गुरुदेव भगवान की जय हो। राधा स्वरूप श्री गुरुदेव भगवान की जय हो। श्री कृष्ण स्वरूप श्री गुरुदेव भगवान की जय हो। श्रीमद जगत गुरु द्वाराचार्य अनंत श्री विभूषित निम्बारकाचार्य श्री मुकुंद देवाचार्य पीठाधीश्वर श्री राधेश्याम शरण देवाचार्य जी महाराज की जय हो। आचार्य महामंडलेश्वर श्री किशोरी शरण जी महाराज की जय हो। श्री हरिव्यासी मिथिला नगर खालसा की जय हो। श्री मिथिला कुंज आश्रम की जय हो। परिक्रमा मार्ग की जय हो। समस्त ब्रजधाम की जय हो। श्री वृंदावन धाम की जय हो। श्री तीर्थराज प्रयाग की जय हो। महाकुंभ की जय हो। महाकुंभ में आने वाले समस्त संत भगवान की जय हो। महाकुंभ में स्नान करने वाले समस्त स्नानार्थी की जय हो। सकल श्रोता समाज की जय हो। जगेश्वरी गोमाता की जय हो। श्री मिथिला धाम की जय हो। रासेश्वरी श्री राधा रानी सरकार की जय हो। मिथिला नगर महिनाथपुर ग्राम की जय हो। श्री हनुमान जी महाराज की जय हो। जय जय श्री राधे श्याम नाम महाराज की जय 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 श्री राधे श्याम नाम महाराज की जय। वोकल को कम रखिए। परम मंगलमय परात्पर अखिलेश्वर अकारण करुणा वरुणालय भक्तवांछा कल्पतरु ब्रज पुरंदर नंदन नंद नंदन श्याम सुंदर कन्हैया रास रासेश्वरी ब्रजपुरेश्वरी अखिल ब्रह्मांडेश्वरी श्री राधा रानी बेस कम करिए। भक्त वत्सल शरणागत वत्सल दीन बंधु कृपा सिंधु भगवान श्री राधा माधव अनंत श्री विभूषित परम पूज्य श्री गुरुदेव भगवान के दिव्य चरण कमल में कोटिशः दंडवत प्रणाम करें। एको थोड़ा कम करिए। भक्त वत्सल शरणागत वत्सल भागवत भगवान के चरण कमल में कोटिशः दंडवत प्रणाम करें। समस्त संत जन के बारंबार वंदन करे। भागवत भगवान चारु शिला सकेश्वर श्री हनुमान जी महाराज समस्त आचार्य चरण के चरण कमल में कोटिशः दंडवत प्रणाम। समुपस्थित समस्त संत जन श्रोतागण सब गोटे के व्यासपीठ से एहि दास के प्रणाम स्वीकार कर। हम निश्चित बरभागी छी भगवान हमरा के कलिकाल में जन्म दिले। कलयुग समयुग आन नहीं जो नर कर विश्वास, गाय राम गुण गण बिमल भवतर बिनहि प्रयास। कलयुग सनक युग नहीं भेल कि ने। एकठाम बोर्ड लागल रहे कलयुग जाएगा सतयुग आएगा। सतयुगे आबि जेतै, द्वापरे आबि जेतै, त्रेते आबि जेतै, जकरा भजन नहीं करबाक रहतै तकरा। आ जे भजन करैत रहै छथिन सतत हुनका लेल हरदम चकाचक सतयुगे रहै छनि हरदम। प्रत्येक दिन चारू युग के समय छनि, भोर सतयुग, ओहिसँ कनि आगू बढ़बै तऽ त्रेता, और ओहिसँ कनि आगू तऽ द्वापर आ रात्रि कलयुग। कलयुग ओहि व्यक्तिके पकड़ै छथिन जे भगवानके भजन नहि करै छथि। नहीं तो रामानंद स्वयं राम अवतीर्णो जगती तले। साक्षात राघवेंद्र सरकार के अवतार श्री रामानंदाचार्य जी लग में कलयुग एलखिन मंत्र ले ले, मंत्र दऽ दिए मंत्र। कलयुग तऽ महामहिम श्री रामानंदाचार्य जी महाराज मंत्र दऽ देलखिन। मंत्र देला बाद कहलखिन जे दक्षिणा के देते हो? गुरुजी के तऽ दक्षिणा देल जाइ छै ने। तऽ कलयुग कहलखिन मांगू की दक्षिणा लेबै, थोड़ा रिपीट कम करिए। तऽ कहलखिन इएह हमरा दक्षिणा दिअ जे भगवान के नाम जप करते, चंदन तिलक करते, कथा श्रवण करते, तुलसी के माला धारण करते, तो हुनका भूलो चूक से नहीं जबन पकड़े ले। तहन प्रपंच किया रहे छै वैष्णव सबके, जैन से पकड़ लै छै प्रपंच के जाके। कलयुग आवा पकड़ा नहीं कहै छै आ बैल मुझे मार। तऽ जैन से कलयुग के जब ढाई मारे ले तहन तऽ कलयुग नहीं छोड़ते। नहीं तऽ जिनका मानव तन भेट गेलनि और हरि भजन करे ले भेट गेलनि, गुरु शरणागति भेट गेलनि, हुनका कलयुग कतौ पकड़नि? तऽ सत्संग छोड़ि दै छियै हम, धर्म तऽ खूब करै छी, खूब मंदिर जाइ छी, खूब घुमै छी। देखबै आब जाय कालमे अबै कलामे जते मोटरी रहै तकर 10 गुना मोटरी भऽ जेतै लोकके। बात बुझि रहल छियै ने? आयल जखन रहियै, आब यदि 2टा बस कऽ लेबै तऽ एकटा बसमे सामाने टा हेतै। हमरा सबके एखन तक मार्केटिंग नहि कयल भेलै, लोके सब पहुँचा दै छथिन, लेकिन श्रोता सबके मोटरी पर मोटरी, ताहि पर मोटरी, ताहि पर मोटरी। काल्हि जिनका चलबाक हुए, गाड़ी आबि रहल छै मिथिला धाम के लेल। एतऽसँ पहिले अयोध्या धाम के लेल प्रस्थान करते साँझमे गाड़ी, और अवध सरकार श्री रामलला सरकार के दर्शन करैत। अरे काल्हि साँझमे एतऽसँ विदा हेबै, भगवान के भोग लगतै, प्रस्थान, भोरे भोर अयोध्या में प्रवेश, सरजू मैया में स्नान, रामलला सरकार के दर्शन केला के बाद जे बाल भोग राजभोग हेतै से कऽ के मिथिला धाम के लेल गाड़ी प्रस्थान करतै। अहाँके आबै कालसँ बेसी नमहर गाड़ीके मंगा रहल छियै। अबै कालमे रहै 35टा सीट, गाड़ीवला कहलियै 10टा सीट आओर बढ़ा दियौ, कियाकि मोटरी सबके बेसी भऽ जेतै। जिनका सबके मिथिला जबाक हुए संपर्क करब रातिमे। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। गोविंद जय जय गोपाल जय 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 जय। राधा रमन हरि गोविंद जय जय। राधा रमन हरि गोविंद जय जय। गोविंद जय जय प्यारे गोपाल जय जय। गोविंद जय जय प्यारे गोपाल जय जय। राधा रमन हरि गोविंद जय जय। राधा रमन हरि गोविंद जय जय। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे। हरि बोल। राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे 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 श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे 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 श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे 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 श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे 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 श्याम राधे श्याम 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 राधे। हरि बोल। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे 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 श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे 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 श्याम राधे श्याम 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 राधे राधे। हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल। हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल। हरि बोल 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 हरि बोल। हरि बोल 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 हरि हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल। हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल। हरि बोल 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 हरि बोल। भोली प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय। श्री सदगुरुदेव भगवान की जय हो। जय जय श्री राधे श्याम जय जय श्री राधे श्याम राम महाराज की जय। परम आदरणीय समस्त श्रोता बंधु, भक्तिमती मातृशक्ति, जब द्रवहि दीन दयालु राघव तब साधु संगति पाइए। सत्संग बड़ा दुर्लभ है। सत्संग के द्वारा व्यक्ति विवेक का प्राप्ति करे शायद विवेक जन्य निर्मलम नयन द्वयम। सत्संग और विवेक ई दूटा असली निर्मल नेत्र है। सत्संग की छिए भगवान के जे कथा छन मंगलमय कथा, संत के कथा, भक्त और भगवान के जे कथा, ओकरे नाम छिए सत्संग। किछु नहि करबाक छै, सत्संग करैत रहियौ तऽ बहुत जल्दी बुद्धि निर्मल भऽ जाइ छै। बड़का बड़का यज्ञ अनुष्ठान करे वाला के देखबै अहाँके मोन नहि बदलै छै। बहुत रास साधन केलाके बाद मोन नहि बदलै छै, बुद्धि व्यक्ति के परिवर्तन नहि होइ छै। और जाकि सत्संग करै छै तऽ बुद्धि निर्मल भऽ जाइ छै। सत्संग बड जरूरी छै, बड जरूरी छै, बड जरूरी छै। गाय बरद सबके मालिक यदि नहि सिखेतै डिसिप्लिन केना चलबाक चाही, की करबाक चाही, तऽ जानवरो सब देखबै अहाँके उपद्रव करै छै। और वएह जानवरके जखन ट्रेनिंग भेट जाइ छै तऽ ओ सब ओकरा जेना जेना मालिक कहलक तना तना चलै छै। ठीक तहिना हमर अहाँके बुद्धि जे है पशुके समान भऽ गेलै, ओकरा समय समय पर सत्संग चाही। कहलखिन केना? कहलखिन भोजनोसँ बेसी जरूरी सत्संग छै। भोजन कमो समो करबै तऽ काज चलि जेतै। आब जे जितिया व्रत 3 दिन करै छी तऽ मरि तऽ नहि जाइ छी। 14 दिन तक यदि व्यक्ति अन्न नहि ग्रहण करतै तऽ ओकरा किछु नहि हेतै। पानि पी कऽ रहतै, खूब बढ़िआँ रहतै, चकाचक रहतै। जतेक भूख लागल रहै ताहिसँ आधा भोजन करी हमेशा, याद राखी। जतेक भूख लागल रहै नाक ठका कऽ भोजन नहि दऽ दियौ। भोजन कम करबै तऽ खूब बैसल हैत। खूब बैसल हैत। शरीर भले दुर्बल लगते लेकिन शरीर मजबूत रहते, फिट रहते। ताहि दुआरे भोजन कम करियौ, भजन बेसी करियौ। भोजने पर ध्यान देबै तऽ भजन माला ससरबे नहि करतै। BP, diabetes, high blood pressure या low blood pressure, thyroid, uric acid, ई सब बढ़ि जाइ छै। रंग बिरंग के चीज खेलासँ ठेहुनमे दर्द होइ छै। रंग बिरंग चीज की तऽ जाहिमे बेसी कार्बोहाइड्रेटके मात्रा छै, जाहिमे बेसी प्रोटीन वाला चीज छै, ओ सब छोड़ि दियौ तऽ ई ठीक रहत। ठेहुन जे गड़बड़ाइ छै ओकर कारण छै यूरिक एसिडके मात्रा बढ़ैके कारण हड्डीमे कमजोरी अबै छै। हड्डीके मजबूत बनेबाक अछि तऽ चून खाउ। चून केना कऽ खाउ? चून दालिमे दऽ दियौ एक कनिक। रोज चून खायवला होइ छै ने, पानमे लगबैवला। लोकके चून नहि लगबियौ, चूना नहि लगबियौ, अपना चूना लगाउ। चूना मने कैल्सियम। ओनाहियो डॉक्टर लगमे जेबै ने तऽ कैल्सियमके गोटी दै छै। ओ ओ तऽ केमिकल वाला रहत, अहाँके हम प्योर वाला कहि रहल छी। नहि तऽ कुसियारक रस पीबू। कुसियारक रसमे चून दऽ दियौ, घोरि दियौ, पी लिअ। नहि तऽ गरम पानिमे चून दऽ दियौ, घोरि दियौ, पी लिअ। हड्डी खूब मजबूत रहत, वैसेमे कोनो दिक्कत नहि। पहिलुका लोक सबके हड्डी खूब मजबूत रहै छलै। हमर दादी माँके देख लियौ, अखन अगर ओ एतऽ रहितै तऽ 3 बजे भोरमे हमरा उठा कऽ जबरदस्ती संगम लऽ जैतै डेली। आ बड़ा मेमोरी तेज छै, ओ हरा नहि सकैए। 2013 मे जखन हम आयल रही तऽ हमसब 2013 के बाद जे भेल रहै, 19 की 21 मे, 6 वर्षवला अर्धकुंभ 19 मे भेल रहै, स्मरण नहि है। एहिसँ पूर्व जे भेल रहै प्रयागेमे संगम नहाय लए, तऽ लोकके रहै छै प्राण बेकल। ओहि दिन यदि नहि जायब तऽ शाही स्नाने छूटि जायत। सबके बड़ा जिद भऽ गेलै। हमरा नहि रहै ओतेक इच्छा दीक्षा। ई सब सरकार जे कहि दै छथिन जतऽ नहा लेब ओतै संगम, तऽ सएह विचार रहै छै। तैयो जबरदस्ती सब लऽ कऽ गेल। ओतऽ गेलाके बाद तते हुर बड़ेरा भेलै अहाँके जे भेलै जे आब प्राण सभक छूटि जेतै अहाँके, से स्थिति भऽ गेलै। से झोंका एलै अहाँके संगम घाट पर मे, लागल जे आब सब खसब प्राण। बाबूजी सेहो रहथि, दादी माँ हराय लगलै। हम कहलियै, बड़का माँ, हरेलो हरेलो। तऽ हमर माँ कहलै, बड़का माँके छोड़, हमरा पकड़, मायके बचा, दादी माँ नहि हरेतो। तऽ ओहि भीड़मे एहन भेलै जे दादी माँ हरा गेलखिन। हमर माँ कहलथि, हमरा बचा जान, छोड़ दादी माँके। हम सब जाबेमे स्नान कऽ के आयब खलसामे, ताहिसँ पहिले दादी माँ उपस्थित। ओ नहि हरा सकै छै, हुनका पूछऽ नहि पड़ै छनि ककरोसँ। एक बेर जे रास्तासँ चलि गेलहुँ, ओ अहाँके सभटा मेमोरिएमे सेट रहै छै। बच्चामे जे हमसभ पुछियै, बड़कामे कते पढ़ने छी? तऽ हिन्दीसँ एम ए केने छी। आउ आ भोजन केहन छनि हुनकर? सामान्य भोजन। तऽ भोजन सामान्य करबै तऽ शरीर स्वस्थ रहत, आ भोजन जतेक रंग बिरंग के करबै तऽ शरीर अस्वस्थ भऽ जायत। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। दोसर काल्हि बड़ा धूमधामसँ सब गोटे रुक्मणी मैयाके विवाह भगवान द्वारकाधीशके संग करेलहुँ। स्वयं देवर्षि नारद भगवान आचार्यत्व कऽ के भीष्मक नरेशके द्वारा कन्यादान करा के भगवानके विवाह करा देलखिन। बोले प्रेम से दुल्हा दुल्हिन सरकार जय हो। अद्भुत महाराज भगवान के विवाह उत्सव भेलै ने। कामस्तु वासुदेवांशो दग्ध प्राग रुद्रमन्युना देहोपपत्तये भूयः तमेव प्रत्यपद्यत। कनिए दिन का बाद रुक्मणी मैया के कोख से स्वयं कामदेव प्रकट भेलखिन। कामदेव भगवानेके अंश छथिन। पूरा दुनियाके निर्माण केनहार के भगवान छथिन। तऽ काम, क्रोध, लोभ, मोह सबके भगवाने बनेने छथिन। ईर्ष्या, द्वेष, जतेक चीज छै, लेकिन हम अहाँ ओकर उपयोग नहि बुझि रहल छियै ठीकसँ। जेना बिजलीके करेंट जा रहल छै, ओकर उपयोगिता नहि बुझल अइ तऽ जानलेवा भऽ जायत, आओर उपयोगिता अगर बुझल अइ तऽ ए सी चला लिअ, हीटर चला लिअ, गीजर चला लिअ, आयरन चला लिअ। आब तऽ भोजन बनबैवला सेहो अबै छै मशीन, से कऽ लिअ। चूल्हा अबै छै लाइनवला, से कऽ लिअ। मोबाइलके उपयोग कऽ लिअ, टी वी के उपयोग कऽ लिअ। आ नहि नहि बुझल अइ तऽ जाकऽ ओ नंगा तार 32 हजार पकड़ि कऽ लटकि लिअ तऽ चलि जायब सीधे। उपयोगिता बुझल अइ तऽ अहाँके फायदा देत, आ नहि बुझल अइ तऽ गड़बड़ा जायत। मदन बाबू, काम, क्रोध, लोभ, मोह जतेक चीज छै ने, एकरा बैलेंस में यदि उपयोग करबै तऽ कल्याणकारी छै, और यदि अनबैलेंस भऽ जेतै, बेसी कऽ लेबै तऽ खतरनाक छै। कामके सेवन केना करियौ? संतानके उत्पत्ति करैके लेल, वंशके वृद्धि करै लए कामके सेवन। क्रोध, संतान बिगड़ि नहि जाय, गड़बड़ नहि भऽ जाय, शिष्य गड़बड़ नहि भऽ जाय, तऽ गुरु क्रोध करै छथिन, माता पिता क्रोध करै छथिन तऽ बच्चा शान्त भऽ जाइ छै, नहि तऽ उदंड भऽ जेतै बच्चा। लोभ सेहो करबाक चाही, लेकिन केहन लोभ करबाक चाही? अरे महाराज, ओ देखियौ एतेक धन कमा रहल छथि, एते पढ़ि लेलखिन, एते भजन करै छथिन, हमहूँ भजन करब, ई लोभ करबाक चाही। हमहूँ धर्म करब, ई लोभ करबाक चाही। हमहूँ पुरुषार्थ कऽ कऽ, नौकरी कऽ कऽ धन अर्जन करब, ई लोभ करबाक चाही। ओ एते पढ़लखिन तऽ हमहूँ एते पढ़ब। हमर परबाबा 4 विषयसँ आचार्य केलखिन। कते विषयसँ? 3 विषयसँ। 3 विषयसँ, 3 विषयसँ आचार्य केलखिन। साहित्य, व्याकरण, आयुर्वेद। 1936 ईस्वी में माओ बेहट के लोग सब चिन्ह तऽ माओ बेहट, माओ बेहट में संस्कृत पाठशाला छै ने, ओहि संस्कृत पाठशालामे हमर प्रपितामहके 1936 ईस्वीमे नौकरी भेलनि, आओर हुनकर दाह संस्कार सेहो ओतहि भेलनि। 1942 ईस्वीमे गत कऽ गेलखिन ओ। दाह संस्कार मोहे बेहटमे भेल छै। सब दिन ओतहि रहलखिन ओ। आ बड़ा पैघ विद्वान रहथिन। बादमे हमरा गाँवके एकटा बटोही जी सेहो रहै छलखिन हेँ, महात्मा जी जिनका सब कहै छलनि हेँ। तऽ हमसब एहि बेर गेल रही, जखन बेलौन गाँवमे भागवत होइत रहै तऽ ओहि स्थानके दर्शन करैके लेल गेल रही, जे स्थानमे बाबा अंग्रेजेके टाइममे हुनका नियुक्ति भेलै। हुनके ही ग्रंथ छियनि जो भागवत कथा करै छलखिन हेँ। ई सुनि कऽ तऽ अपना मोनमे लगै छै ने जे बाबा एते पढ़लै तऽ कनि ओहिसँ एक कदम आगुए पढ़ी छै कि नहि? वंशके जे काज छै तकरा आगू बढ़ेबाक चाही। अपना मोनमे संकल्प रहै जे बाबा आचार्य केलनि तऽ हम पी एच डी तक करब। भगवानके कृपासँ, सरकारके कृपासँ फेर पी एच डी मे एडमिशन भऽ गेल आओर पी एच डी के क्लास भऽ रहल छै। तऽ जीवनमे अपना वंशके जे गुण छै, वंशके जे संस्कार छै, तकरा आगू बढ़ेबाक चाही। लोभ करबाक चाही नीक चीजके, मोह करबाक चाही नीक चीजके। भगवानसँ मोह करू ने, संसारसँ मोह करब तऽ फँसि जायब, आ भगवानके भजनमे मोह भऽ जायत, भक्तिमे मोह भऽ जायत तऽ कल्याण भऽ जायत। ईर्ष्या करबाक अइ तऽ अवगुण से ईर्ष्या करू, दुश्मनी करबाक अइ तऽ कुसंस्कार से करू, ई चीज जीवनमे हम नहि करब। सौतिनिया डाह यदि करबाक अइ तऽ ककरा से करू? छल कपट से, ईर्ष्या, निंदा, ई नहि करब हम। लेकिन हम की करै छियै? लोके से दुश्मनी कऽ लै छी। क्रोध करबै तऽ सब पर मलहला करैत रहब, काम करब तऽ सब अपने छी, सबटा हमरे भऽ जाय, दोसरके नहि होइ। ई जे वस्तु छै एकरा यदि उचित सेवन करबै तऽ जीवनमे फायदा करत, आओर यदि अनुचित सेवन करबै तऽ नष्ट कऽ देत। तऽ भगवानके पुत्र बनि कऽ कामदेव प्रकट भेलखिन। जिनका महादेव पहिले भस्म कऽ देने रहथिन। जखन कामदेव महादेव के तपस्या भंग करे लए गेल रहथिन, तब शिवती शरणयन उघारा, चितवत काम भयो जरी छारा। 5 गो बाण महादेव के चला दिलखिन छाती पर में। महादेव के कष्ट भेलनि, तेसर नयन उघारि के कामदेव के जरा के राख कऽ देलखिन। तऽ कामदेव के जे पत्नी छथिन रति महारानी, ओ कानऽ लगलखिन, भगवान के शरण में आबि के बड़ा विलाप करै छथिन, प्रवेश कम करी। भगवान के चरण पकड़ि लेलखिन महादेव के, तऽ महादेव दयालु छथि, कृपालु छथि, बड़ा सुंदर वरदान देलखिन हँ। तब शिव जब जदुवंश कृष्ण अवतार, जब जदुवंश कृष्ण अवतारा, जब जदुवंश कृष्ण अवतारा, जब जदुवंश कृष्ण अवतारा, वही है हरण महामही भारा, होई है हरण महामही भारा, वही है हरण महामही भारा, होई है हरणी महामही भारा, कृष्ण तनय होई है पति तोरा, कृष्ण तनय होई है पति तोरा, बचन अन्यथा होही न मोरा, वचन अन्यथा होही न मोरा, कृष्ण तनय होई है पति तोरा, कृष्ण तनय होई है पति तोरा, बचन अन्यथा होही न मोरा, वचन अन्यथा होई न मोरा। रति महारानी काना लगलखिन महादेव के चरण पकड़ के, बियाह करवा के अहाँ के तारकासुर के अत्याचार से मुक्त हेथिन देवता, एहिमे हमर स्वामी के की दोष? देवराज इंद्र के आदेश पर में एलै तऽ अहाँके उठबै के लेल जे अहाँ बियाह करबै तऽ कनि आनंद हेतै, एकर एतेक पैघ सजा हमर स्वामी के अहाँ मारि देलियनि, हमर स्वामी हमरा दिअ। महादेव के दया लागि गेलनि, हे रति अहाँके स्वामी पुनः अवतार लेते, जन्म लेते, चिंता नहीं करू। जखन भगवान श्याम सुंदर कन्हैया के अवतार हेतनि एहि धरती के भार के हरण करे के लेल यदुवंश में, तखन हुनकर पुत्र बनि के अहाँके स्वामी जन्म लेतनि, हुनकर नाम हेतनि प्रद्युम्न जी। अहाँ एतेक दिन तक शंबरासुर के राजधानी में जाकर नौकरी करू। शंबरासुर नामक राक्षस के एहिठमा रति महारानी एकटा मायावती के नाम से, मायावती उत्तर प्रदेश वाली ने, मायावती के नाम से नौकरानी बन के केवल दूटा काज करै छथि, ओहिसँ बेसी नहि, भात और दालि बना के राखि दै छथिन। राक्षस के एहिठमा छै तऽ रंग बिरंग के चीज बनै छै ओतऽ। ई कहलखिन हम केवल भात और दालि बना देब। जखन हिनकर जन्म भेलनि प्रद्युम्न जी के, प्रद्युम्न जी बड़ा सुंदर, प्रद्युम्न इति विख्यात सर्वतो नवमः पितु, सौंदर्य वीरता सौशील्य सद्गुण में भगवान श्री कृष्ण से कनियो कम नहीं छलथि। अखन प्रद्युम्न जी के 10 दिन नहीं भेल रहनि, ओहि बीच में अचानक शंबरासुर नामक राक्षस एक दिन देवर्षि नारद जी से पूछलखिन जे हमर मौत ककरा हाथ से हैत? अरे भाई, ई तो बुझले है जे मौत के हेबे करत, एहिमे ई कोन बुझै के काज छै ककरा हाथ से हुए। बेसी भविष्यवाणियों के चक्कर में नहीं जाए, ज्योतिषी तोतिषी के चक्कर में बेसी नहीं जाए। हाँ, भजन करू, पुरुषार्थ करू, कर्म करू, बेसी यही सब के चक्कर में नहीं जाए। शंबरासुर पूछलखिन हमर मौत ककरा हाथ से हैत? देवर्षि नारद जी कहलखिन रुक्मणी मैया के जे पुत्र हेथिन ज्येष्ठ पुत्र हुनका हाथ से तऽ प्रसूति कागार से मने सोयरी घर से बच्चा के चोरा के भागि गेलखिन रूप बदलि के रुक्मणी जी विलाप करऽ लगलखिन कानऽ लगलखिन एते सुन्दर प्रथम पुत्र से हमर हरा गेल। देखियौ गृहस्थ जीवनमे व्यवहार व्यक्तिके करऽ पड़ै छै। अगर अहाँ विवाह केने छियै तऽ ओहिके अनुरूप चलऽ पड़त अहाँके। विवाह केलाके बाद जे घरमे अहाँ बैरागी बाबाजी बनि कऽ रहबै, अहाँ बाबाजी भीतरसँ बनि कऽ रहियौ, बाहरसँ बनि कऽ, बाहरसँ बनिए जाय, भीतरसँ नहि बनी। रंग न रंगाए रंगाए जोगी, आ दाढ़ी बढ़ा के से वाला बात, भीतर से बाबाजी बनू, भीतर से। बंद करो, आंख बंद है, मैक बंद है, ठोक के देखियो तो। ओ बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की, वृंदावन बिहारी लाल की जय। अंतःकरण से महात्मा बने, हृदय से। भगवान जखन देखलखिन रुक्मणी मैया के काने तो भगवानो कानऽ लगलखिन। भगवान के सबटा बुझल छनि जे हमर बच्चा कतऽ है, लेकिन भगवान यदि कहथिन जे हमरा बुझल है तऽ रुक्मणी जी प्रश्न कऽ सकै छथिन ने जे अहाँके रहैत हमर बच्चा केना चलि गेल। कियाकि स्त्री में 5 प्रकार के जे अवगुण होइ छै ने, ओहिमे एकटा अवगुण होइ छै अत्यधिक सोचनाइ, अत्यधिक और अत्यधिक शंका केनाइ सब चीज में। ई 5 गो अवगुण में ये 2 अवगुण के नाम कहलहुँ, बेसी नहीं कहब। ओना अहाँ सब मोन के अहाँ माहुर नहीं करब, पुरुष में 6 प्रकार के अवगुण होइ छै, हमरा सबमे बेसी छै, अहाँ सब कम, ठीक छै। षड दोषाः पुरुषे नेहातव्या, भूतिमिच्छता निद्रा तंद्रा भयम क्रोध आलस्यम दीर्घसूत्रता। पुरुष में 6 प्रकार के अवगुण होइ छै, खूब सुतनाइ, निद्रा तंद्रा, यदि जगबे करत तो खूब जगनाइ, भयम डर सेहो होइ छै, क्रोध सेहो बेसी होइ छै, आलस्यता सेहो बेसी होइ छै, दीर्घमिच्छता, छोट मोट काज करै लए जता जे 5 मिनट में हेतै तऽ 1 घंटा में कऽ के देत। ई पुरुषमे हम अपने सबके अवगुण कहि देलहुँ, अहाँ सब क्या मोनमे हैत जे खाली हमरे सबके कहै छथिन। अहाँ सबके दुइए टाके चर्चा केलहुँ, अत्यधिक सोचनाइ, अत्यधिक शंका केनाइ। ताहि दुआरे भगवान कहना लगलै जे नहि बुझल है। और यदि अहाँके बुझल छलै तऽ हमर बच्चाके जल्दीसँ लऽ कऽ आउ। आ भगवानके तऽ बुझल छनि जे एतेक दिन रहथिन हमर बेटा, तैँ भगवान सामान्य व्यक्ति जकाँ कानऽ लगलथि। इम्हर शंबरासुर बच्चाके लऽ कऽ समुद्रमे जाकऽ फेंक देलखिन। निश्चिंत भऽ गेला जे हमर काल मरि गेल। समुद्रमे एकटा बड़का माछ बच्चाके गिर गेलै, लेकिन बच्चा पेटो में जाके सुरक्षित। और जखन मल्लाह ओ माछ के मारलकै, पकड़लकै, अब बड़का माछ के लेत, तो शंबरासुर के मंत्री घूमैत रहथिन हाट पर में, देखलखिन तो माछ कीन के लऽ गेलखिन शंबरासुर के लेल। आब अहाँ बुझि गेल हेबै जे माछ मनुष्य के एहिठमा जाय जोग नहि छै, राक्षस के एहिठमा जाइ छै। ओ आब खराब लागैत हैत भऽ सकैए अहाँ सबके, तऽ खराब लागे, आब की करबै, आब शास्त्रमे ई बात देलखिन। अहाँ कहबै हमर मिथिलाके परम्परा है, कनि मिथिलाके परम्पराके उल्टा के देखियौ तऽ पढ़ि कऽ कनि अहाँ। सदगुरुदेव भगवानके कृपासँ हमरा जतेक अखन तक शास्त्रके पढ़ैके अवसर प्राप्त भेल हँ, ओहिमे हम सबसँ पहिले कोनो भी शास्त्र जखन हमरा लगमे अबै छै तऽ सबसँ पहिले ओहिमे हम देखै छियै ब्राह्मणक कर्म की छै। हरेक जातिके कर्म देलखिन हँ, तऽ ओहिमे सबसँ बेसी नियम छनि ब्राह्मणके लेल। जखन हम आचार्य करैत रही व्याकरणसँ दरभंगा यूनिवर्सिटीमे, तऽ हमर सबके गुरुजी दीप गामके, मिथिला दीप गामके डॉक्टर शशिनाथ गुरुजी हमरा सबके पढ़बै छलखिन महाभाष्य। और महाभाष्य के एकटा सूत्र छै मदन बाबू, ओहिमे कहै छथिन धिक देवदत्त पलांडुम उपसिंचति। देवदत्त को धिक्कार है क्योंकि वह प्याज के पेड़ पर जल देता है, प्याज के ऊपर पानी दे रहा है। अगर ब्राह्मण कोनो प्याजके गाछ पर मे पानि दऽ देथिन तऽ हुनका ब्रह्महत्याके दोष लागि जेतनि। प्याजक गाछ पर मे ई सब खेती हेबऽ लगलै। जखन मुसलमान के शासन काल एलै अपना एहिठमा, तखन जबरदस्ती अपना सब एहिठमा 5 टका मे पुरुष मुसलमान भेलखिन आ 6 टका मे स्त्री। 700 वर्ष शासन केलकै। ग्रंथमे पढ़ि कऽ देखलकै ओ जे यदि ब्राह्मण भ्रष्ट भऽ जेतौ तऽ समाज अपना वशमे भऽ जेतौ, कियाकि ब्राह्मणके पतन हेतै तऽ क्षत्रियके पतन, क्षत्रियके पतन तऽ वैश्यके पतन, आ वैश्यके पतन तऽ शूद्रके। तैयो ब्राह्मण अपन संस्कारके बचा कऽ रखलथि। लेकिन जखन अंग्रेजके शासन काल एलै तऽ अंग्रेज तऽ महाराज तेहन तेहन कंपनी, तेहन तेहन सामान, तेहन तेहन बिस्कुट, तेहन तेहन मिठाई, तेहन तेहन चॉकलेट बनबऽ लगलै जाहिमे ओ चर्बी तक मिला कऽ बेचऽ लगलै, गौमांसके चर्बी तक ओहिमे मिला कऽ बेचऽ लगलै, आओर ओ खुआ खुआ के एतुका लोकके भ्रष्ट कऽ देलकै महाराज। ओहोसँ नहि भेलै तऽ बंदूकके नोक परमे जबरदस्ती खुएलकै, आओर ओहोसँ नहि भेलै तऽ खेतिए बंद करा देलकै। अन्न पानिके अभाव भऽ गेलै, लोक की करत प्राण बचबै लग? हम ओकरा परम्परा मानि लै छी। सरकार ओहि दिना कहैत रहथिन जे अंग्रेजके शासन कालमे अपना देशके बहुत रास धर्म ग्रंथके संग जे छै से दुर्व्यवहार भेलै, ओहिमे गलत चीज लिख देल गेलै। श्राद्ध पद्धति पर युवा यज्ञाधानम गवालंबम संन्यासम पलपैतृकम देवराज सुतोत्पत्ति कलो पंच विवर्जयेत। गरुड़ पुराण में श्लोक छै जे एहि कलयुग में मांस लऽ के श्राद्ध कर्म नहीं हुआ। अपना एहिठमा मारि भऽ जाइ छै घाट पर मे, माछ ला, माछ ला, माछ नहि हेतै तऽ पितरके उधारे नहि हेतनि। एहि श्रीमद् भागवत महापुराण में लिखल छै अहाँके प्रथम खंड के प्रहलाद जी महाराज के उपाख्यान के बाद जतऽ मानव धर्म के वर्णन छै ओहिमे स्पष्ट रूप से कहै छथिन सुखदेव भगवान, न दद्यात आमिषम श्राद्धे। ये श्लोक लिखल छै, हम लाइव टेलीकास्ट में बाजि रहल छी, झूठ नहि। ओहिमे लिखल छै धर्मात्मा व्यक्ति को कभी भी श्राद्ध कर्म में मांस का उपयोग नहीं करना चाहिए। अपना सब एहिठमा बुधियार लोग की कहत, माछ अलग छी आ मांस अलग छी। मांस माने की भेलै? कोनो भी जीव के जे मारबै ओकरा देह से जे अंश निकलतै ओ भेलै माम अंश मांस। श्राद्ध के लोक नष्ट कऽ रहल छै। पितर के प्रिय की छनि? केवल हुनका तिल और भात प्रिय छनि, तैं पिंड बनै छनि भात के। तैं गरुड़ पुराण में लिखल छै बात जे कलौ न पल पैतृकम, कलयुग में पितृकर्म में मांस के व्यवहार नहीं करबाक चाही। ओ पितर के कतेक कष्ट होइत हेतै। अपना खाय द्वारे लोभ से महापात्र सब जबरदस्ती, आ जे खेनहार है से जबरदस्ती करबै छै। शास्त्रक बात कहि रहल छी हम, मिथ्या नहि कहि रहल छी हम। ताहि दुआरे यदि चाहै छी पितरके सदगति हुए, ई कर्म कखनो भूल चूक से नहि करी। और अखन हम अहाँके अखुनका जे साइंटिस्ट सब जे रिपोर्ट देलकै महाराज जी, यूट्यूब चैनल पर अहाँ सर्च करबै, आज तक के रिपोर्ट रहे। इंग्लैंड में सर्च भेलै जे 49 दिन तक कोनो गंदा नाली के पानि पीनाइ और एक दिन माछ खेनाइ बराबर। एतेक गंदगी रहै छै ओकरा देहमे, कियाकि माछ की करै छै, जतेक अंट संट छै पदार्थ ओकरा ओ खा लै छै, ओ सब चीज खा सकैए। सर्व मांसमयी मत्स्य एना के लिख देलखिन। संसार के जतेक मांस छै, एकटा माछ खेलासँ व्यक्तिके दंड भेट जाइ छै ओकरा, कियाकि ओ माछ गोमांस खा सकैए, बिष्ठा खा सकैए, थूक खखार खा सकैए। अहाँ नदीमे जे चीज विसर्जन करबै माछ सबटा खा लै छै, और एखन अहाँ ओकरा खाइ छी तऽ ओकर दंड ओहि व्यक्तिके भोग करऽ पड़ै छै। ई सब चीज नहि बजबाक चाही व्यासपीठ पर से, लेकिन बताह लोक सब जे छै दुर्मतिया वाला सब, ओकरा जाबे नहि कहबै ताबे भीतर नहि घुसतै। ताहि दुआरे बाजऽ पड़ै छै हमरा सबके, नहि बजबै तहन बुझतै केना? ताहि दुआरे शास्त्रके उल्टा के पढ़ियौ अहाँ। बहुत नियम छै ताहिमे ब्राह्मणके लेल सबसँ बेसी नियम दऽ देलखिन हँ। ब्राह्मणके लेल सबसँ बेसी नियम देलखिन हँ। यदि अहाँ अपना आपके कहै छी हम ब्राह्मण छी तऽ कनि ओहिपर विचार करियौ। मदिरा, मांस, प्याज, लहसुन, गाजर, एहि सब चीजके भूलो चूकसँ व्यक्तिके सेवन नहि करबाक छै। डॉक्टर कहलक मरि जायब एहिसँ बढ़िआँ भाइ जीवन लऽ कऽ की करब। हमहूँ सब तऽ बच्चेसँ देख रहल छी, आइ तक प्याज लहसुन नहि देखलियै, तऽ की हमर सबके जीवन हमसब नहि जी रहल छी? 6 फीटके भगवान देह दऽ देलथि, आब एहिसँ बेसी की हेतै? ताहि दुआरे भूलो चूकसँ नहि अपने खाए नहि ककरो प्रेरणा दिए, कियाकि मोन होइत रहै छै जे हमर पोता कनि कऽ नहि देलकै, कतहुसँ दैतै आनि कऽ, कनि बरियाती नहि ने जाही, एकरा बरियाती खेतै कनि, ओ तऽ नरक जेबे करतै, ओहिसँ पहिले अहाँ नरकमे चलि जायब। हमर जे आशुतोष जी छथि, जहन ओ मंत्र लैत रहथिन, जय श्री राधे बोली प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय। ओ जखन मंत्र दीक्षा लैत रहथिन तऽ बहुत लोक कानऽ लगलै। हम कहलियै अहाँ सब किया कनै छियै? मंत्र लै छथिन, अभोग भऽ गेलै, जेना संसारमे भोग नष्ट भऽ गेलै, आब किछु भोग पदार्थ छैहे नहि। भागवतमे हमसब जाइ छी, हमसब जते भोग पदार्थ देखै छियै से लोक देखतै? एहिओ से बेसी भोग पदार्थ होइ छै। ताहि दुआरे भोजन वएह करी जे भगवानके अर्पण कयल हुए, भगवानके अर्पण कयल भोजन ग्रहण करी। आ जे भगवानके निवेदन कऽ कऽ भोग लगा कऽ भोजन करै छथि, वाल्मीकि जी कहै छथिन रामचरितमानसमे जे हुनका हृदयमे भगवान निवास करै छथिन। तुम ही निवेदित भोजन कर, तुम ही निवेदित भोजन कर, तुम ही निवेदित भोजन करही, तुम ही निवेदित भोजन करही, प्रभु प्रसाद पट भूषण धरही, प्रभु प्रसाद पद भूषण धरही, प्रभु प्रसाद पद भूषण धरही, प्रभु प्रसाद पट भूषण धरही, प्रभु प्रसाद पट भूषण। तुम ही निवेदित भोजन करही, प्रभु प्रसाद पट भूषण धरही। अररिया से हमर सबके गोविंद भैया के आगमन भेलनि हँ, सब परिवार हमर सबके माँ माँ सेहो एलखिन हँ, बहुत बहुत स्वागत। जय हो, जय। बाबूजी सेहो एलखिन हँ ने। तऽ भगवान के भोग लगा के जे वस्तु ग्रहण करै छथि व्यक्ति, ओ महाप्रसाद भऽ जाइ छै। ई अंट संट खाली डस्टबिन नहि छै जे मोन हैत से दऽ दियौ। शंबरासुर जखन ओहि माछके मंत्री काटलखिन तऽ बच्चा बाहर भेलै, बच्चा जीवित, काल तऽ नहि मरि सकैया, काल तऽ मारे लेले है ने। ओहि बच्चाके पोसै लए देलखिन किनका? रति महारानीके देलखिन, अहाँ पोसू। अपन बरके पोसै छथि पत्नी, पोसि पोसि कऽ नमहर केलथि। हँ, विद्यापति जी लिखलखिन ने, पिया मोरा बालक हम तरुणी गे, आ कोन तप चुकलहुँ भेलहुँ जननी गे। तऽ माँ बनि के पत्नी खिला रहल छथि अपन पतिके। धीरे धीरे जखन पैघ भेलखिन तऽ स्वभाव बदलि गेलनि। जखन ओ जवान भेलखिन तखन तऽ प्रद्युम्न जी कहै छथिन अपना ओहि देवीसँ, हे देवी, अहाँ तऽ हमर माँके समान छी, लेकिन अहाँके बुद्धि एना उल्टा केना भऽ गेल से हमरा कहू। मातृभावम अतिक्रम्य वर्तसे कामनी यथा, वर्तसे कामनी यथा। अहाँके तऽ देख रहल छी जेना कोनो कामनी स्त्री हाव भावसँ अपना दिस पुरुषके आकर्षित करै छै तहिना कऽ रहल छी। रति कहलखिन, हे प्रभु, अहाँ स्वयं भगवान नारायण के पुत्र छी और अहाँके नाम प्रद्युम्न छी, अहाँ हमर स्वामी छी। याद करू, महादेव अहाँके जरा के भस्म कऽ देने रहथि, शंबरासुर अहाँके हरण कऽ के आनि लेलक, अहाँके समुद्रमे फेंक देलक। पूरा घटना सुनेलखिन। तहन याद पड़लनि, अहाँ शंबरासुर पर आक्रमण कऽ के ओकरा वध करू। प्रद्युम्न जी कहलखिन, हमरा तऽ ज्ञाने नहि, हम केना कऽ मारि करब? कहलखिन, कोनो बात नहि, हम ट्रेनिंग देब, हम अहाँके सिखायब। पत्नियों अपना पतिके सिखबै छथिन, ई भारतवर्ष छियै। अस्त्र शस्त्रमे विद्वान बना देलखिन। तैं अपना सब ओहिठाम बूढ़ी सब कहै छथिन, असली गुरु नहि एलै अखन। माताजी सब कहै छथिन, असली गुरु अखन कहाँ एलखिन? सिखा देलखिन, शंबरासुर पर विजय प्राप्त केलथि और दुनू गोटे आबि गेलखिन द्वारकापुरी। बड़ा धूमधाम से हिनकर विवाह भेलनि। भगवान अब प्रसन्न भऽ गेलथि। इम्हर एक दिन भगवान द्वारकापुरी में विद्यमान रहथि, ताबे में किछु द्वारपाल सब दौड़ के लनि भगवान के कहै लए, एस आयाति सविता त्वाम दिदृक्षुर जगतपते। हे नारायण, हे श्याम सुंदर कन्हैया, स्वयं सूर्य भगवान अहाँके दर्शन करे लए आबि रहल छै। भगवान कहलखिन, ई सूर्य नहि छियै। आसीत सत्राजितो नाम सूर्यो भक्तस्य परमः सखा प्रीतस्तस्मै मणिम प्रादात सूर्यस्तुष्टस्य मंतकम। कहलखिन, ई सत्राजित छिया। भगवान सूर्य प्रसन्न भऽ कऽ अपन श्यमंतक नामके मणि प्रदान कऽ देलखिन हेँ, जाहिमे से प्रकाश निकलि रहल छै और ओ मणि धारण कऽ के आबि रहल छै द्वारकापुरी। तखन लोक शान्त भेलै, नहि तऽ भेलै जे आब तऽ द्वारका नष्ट भऽ जेतै, भगवान सूर्ये एतऽ आबि जेथिन तऽ कते गर्मी पड़तै से कहू। सूर्य भगवानके तऽ चमत्कार छनि, मोन हेतनि तऽ थरथरा देतनि ततेक ठंडी, आ मोन हेतनि तऽ गरमा देतनि, जेना अखन जेठ अखार जकाँ गर्मी पड़ि रहल छै। अखने फेर मोन चेंज हेतनि, बस शीतलहरी आबि जेतै। सत्राजित असुर शमंतक नाम के मणिक अनलथि, स्थापना केलथि, पूजा केलथि। 8 बार सोना दै छलै ओ। ओहि मणिके प्रभाव की रहै तऽ जतऽ मणिके पूजा हेतै ओहि स्थान पर अकाल नहि पड़तै, महामारी नहि हेतै, ककरो ग्रह नहि पकड़तै, साँप नहि कटतै, ककरो मानसिक पीड़ा नहि हेतै आ नहि शारीरिक पीड़ा हेतै, नहि टेंशन हेतै, मेंटली टेंशन, आ नहि शरीरमे रोग हेतै, बड़का बड़का मायाके उपद्रव नहि हेतै, कोनो अशुभ नहि हेतै। एक बेर भगवान सत्राजित से कहि देलखिन जे ई मणि जे है से अहाँ नहि राखू, ई मणि सरकार के दऽ दियौ, मने नाना के उग्रसेन जी महाराज के, कियाकि मणि अहाँ राखब अहाँके खतरा भऽ सकैए, आ एकर जे सम्पत्ति छै से अहाँ लैत रहब। 8 भार सोना दै छै, 32 तोला सोना सब दिन अहाँ लैत रहब। सत्राजित के लोभ भऽ गेलनि, कहू ई केहन लोभी लोक छथि, भगवानके विषयमे हमर मणि लऽ लेतै। सत्राजित के मोनमे रहनि जे अपन बेटी सत्यभामा से हिनकर विवाह करब, लेकिन जखन ओ मणि मांगऽ लगलखिन तऽ कहलखिन एहन लोभी व्यक्तिके अपन बेटी नहि देबै। भगवान कहलखिन ठीक अछि। सत्राजित के छोट भाई के नाम छनि प्रसेनजीत। एक दिन प्रसेनजीत कहलखिन, भैया आब तऽ धन सम्पत्ति बड्ड भऽ गेल, लोक केना बुझतै जे हमरा धन सम्पत्ति भऽ गेल? जाबे प्रदर्शन नहि करबै, ओकरा लोक नहि देखतै, ताबे मोन हरियर नहि ने होइ छै लोकके, देखबै छै लोक। ई मणि दिअ हमरा, ई मणि धारण कऽ के, जय हो, जय हो, जय श्री राधे, मणि धारण कऽ के से हम शिकार खेलाइके लेल जायब। ओ शिकार खेलाइके लेल विदा भेलखिन मणि पहिर के। तऽ रस्तामे एकटा सिंह आ, ध्यान दियौ सबगोटे, एक बेर प्रेम से कहियौ राधे राधे, कनि और जोर से, कनि और जोर से। मणि धारण कऽ के जंगल गेलथि शिकार खेलैके लेल। एकटा सिंह आक्रमण कऽ के प्रसेन के मारि देलखिन। सिंह प्रसेनम अवधीत सिंहो जाम्बवताहतः। और सिंह मणि लऽ के जखन भीतर प्रवेश केलखिन ओहि जंगल में महाबली ऋक्षराज जामवंत जी महाराज रामादल के प्रधानमंत्री राम जी के जखन भगवान के नहीं छोड़लकैन तखन हमरा आगे के केना छोड़त से कहू। कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना, छोड़ो बेकार की बातों में कहीं बीत न जाए रहना। संसार के की लगे छै कलंक देव? भगवान पर जखन कलंक दऽ देलकैन हमरा अहाँके केना छोड़ि सकैए? भगवानके कलंक लागि गेलनि तऽ भगवान 10-15 टा युवकके लऽ कऽ गेलथि खोज करैके लेल। जंगलमे देखलखिन प्रसेन मरल, घोड़ा मरल, सिंह मरल और ओ ऋक्षराज जामवंत जी के गुफा से इजोत निकलैत रहे। भगवान प्रवेश कऽ के जाके मणि लैके प्रयास केलखिन। जामवंत जी ने देखलखिन इम्हर ने उम्हर, सीधे आक्रमण। भयंकर युद्ध दुनू गोटे में भेलै। 28 दिन तक भगवान युद्ध केलखिन। आसीत अष्टाविंशाहम इतरेतर मुष्टि भी। भगवान भयंकर 28 दिन तक दिन राति युद्ध केलखिन हैं। जामवंत जी के शरीर के गांठ गांठ तोड़ देलखिन। ई भगवान भक्त में युद्ध किया। भगवान तो महाराज भक्त वांछा कल्प तरु छथिन, ओ सभक मनोरथ के पूरा करै छथिन। रामावतार के समय में जामवंत जी के इच्छा रहे जे कनी राम जी के संगे युद्ध कऽ के देखतियै जे कतेक हिनका में बलाबल छै। सरकार सबटा बुझि गेलखिन, कहलखिन इएह होय अपने दल में मारि करब, लोग की कहत? नहीं सरकार कनी इच्छा नहीं तो बड़ा संसार में सबसे बेसी पाप कथी के लगे छै?